नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सफलू समाचार शुरू करी। आई मध्य प्रदेश के छठम बलिदानी दिवस रहल मुख्य प्रशंसा। मध्य प्रदेश आई छठम बलिदानी दिवस मनाइ रहल अछि। अंतिम संविधान में संघीयता आ समावेशिता सहित के व्यवस्था कर पड़त मांग रखैत वएह समय भरि प्रथम मधेश आंदोलन के 17 वर्ष पूरा भेल अवसर में प्रदेश सरकार बलिदानी दिवस मनौलक अछि। मधेश आंदोलन के क्रम में 2063 साल माघ 5 गते आजुक दिन सिराहा के लहान में स्थानीय रमेश महतो शहादत देने स्मरण में मधेश केंद्रित दल आ मधेश सरकार माघ 5 गते के बलिदानी दिवस के रूप में मनबैत अछि। विक्रम संवत 2062-63 साल के जन आंदोलन के सफलता माघ 1 गते जारी कयल गेल अंतिम संविधान में संघीयता आ समावेशिता समावेश केने जनबै तत्कालीन मधेसी जन अधिकार फोरम के नेतृत्व में आंदोलन शुरू कयल गेल। सब माघ 2 गते से शुरू भेल आंदोलन के क्रम में माघ 5 गते सिराहा के लहान में रहल विद्यालय में अध्ययनरत सिराहा मझौरा के विद्यार्थी रमेश महतो के निधन भेल छल। एहि के बाद मधेश फेर आंदोलन शुरू कयल गेल छल। तत्कालीन प्रधानमंत्री गिरिजा प्रसाद कोइराला संग अंतिम संविधान संशोधन कर मांग सम्बोधन कर समझौता बाद पहिल चरण के 21 दिनी आंदोलन स्थगित सेहो कयल गेल छल। बलिदानी दिवस के अवसर में प्रदेश सरकार आई सार्वजनिक विदा समेत देने अछि। जिला प्रशासन कार्यालय सिराहा भित्र एक गोटे साहू के पीटन केल अछि। बृहस्पति दिन मीटर ब्याजी पीड़ित सब कार्यालय भित्र एक गोटे साहू सूर्य कुमार यादव के पीट पाट केलक अछि। मीटर ब्याज के विषय में छलफल के क्रम में मीटर ब्याज पीड़ित पीटपाट केने बाद ओ घायल सेहो भेल छनि। ऋणी राजकुमार महतो आ धनी यादव बीच लेनदेन के विषय के लेकर कहासुनी समेत कयल छल। एहि क्रम में मीटर ब्याज पीड़ित सब हाथ पात केने छनि। यादव सब महतो शुरू में 7 लाख रुपया के लेनदेन केने छलनि। एक लेनदेन में 3 बेर कपाली तमसुक बनेने यादव अपने मुद्दा मिलाबऽ के लेल बेर बेर पैसा मांगि कऽ सहमति करब पीड़ित सब कहब सेहो रहल अछि। भारत के अयोध्या में नवनिर्मित राम मंदिर के प्राण प्रतिष्ठा के दिन मध्य प्रदेश में सार्वजनिक विदा देबाक लेल जानकी मंदिर के उत्तराधिकारी महंत रामरोशन दास मुख्यमंत्री सरोज कुमार यादव संग आग्रह केने छथि। जानकी मंदिर के उत्तराधिकारी महंत रामरोशन माघ 8 गते के दिन प्रदेश भेट सार्वजनिक विदा देबऽ लेल मुख्यमंत्री यादव के ज्ञापन पत्र सौंपलनि। भारत के अयोध्या में वर्षों के विवाद के बाद सर्वोच्च अदालत के फैसला अनुसार अयोध्या में भगवान राम के मंदिर निर्माण भऽ मंदिर के समुद्घाटन तथा श्री रामलला के प्राण प्रतिष्ठा के सुखद खबर से विश्व के हिंदू धर्मावलंबी सब में गौरव तथा खुशी छनि। वएह के अवसर में दियाबाती मनाबऽ आग्रह करैत प्रदेश में सेहो यह दिन सार्वजनिक विदा देबऽ लेल ओ प्रदेश सरकार संग आग्रह केने छथि। रौतहट के गढ़ीमाई नगर क्षेत्र में नरिया के आक्रमण में पड़िकऽ 1 दर्जन से अधिक गोटे घायल भेल छनि। गढ़ीमाई नगरपालिका 7 के स्थानीय गोठाला सब घास काटब बृहस्पति साँझ गाँव कात में रहल खेत दिस गेल समय ओहि घारी से अचानक आयल नरिया आक्रमण कऽ 1 दर्जन व्यक्ति जते के घायल बनौने अछि। नरिया के आक्रमण में वार्ड नंबर 7 के 70 वर्षक महेंद्र महतो, 45 वर्षक मंतोरिया देवी, 60 वर्षक तेतरी खातून, अहिना 40 वर्षक जयबुल खातून, 15 वर्षक मनीषा कुमारी, 55 वर्षक उषा देवी, 27 वर्षक राम विनय तैथा, 35 वर्षक दुखिया देवी, 30 वर्षक बीना देवी, 9 वर्षक श्रवण कुमार, 72 वर्षक सिकिलावा देवी, 70 वर्षक जयल मुखिया लगायत घायल भेल इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा के प्रमुख डीएसपी ओम प्रकाश खनाल जानकारी देने छथि। गढ़ीमाई नगरपालिका के धर्मपुर, धनभारी आ लक्ष्मीपुर टोल मुसहरी टोल के महिला धियापुता पुरुष ऊपर आक्रमण कऽ घायल नरिया बनेने जानकारी देने। घायल मध्ये 60 वर्षक तेतरी खातून के नाक मुँह में अधिक घाव रहला सब प्रादेशिक अस्पताल में गौर बीतलाई सामान्य इलाज क थप इलाज के लेल राइते नेशनल मेडिकल वीरगंज पठायल गेल डीएसपी खनाल जानकारी देने छथि। राजस्व अनुसंधान विभाग क्षेत्र पार्टी से स्रोत ले खोजल करीब 2 करोड़ रुपया सहित 3 गोटे के नियंत्रण में लेल गेल अछि। विभाग के महानिर्देशक नवराज ढुंगाना के अनुसार अवैध रुपया सहित नियंत्रण में रहल नरेश अग्रवाल आ हिनकर सहयोगी सब रहल छथि। बरामद रकम एखनो गणक के कार्य भऽ रहल ओ जानकारी सेहो देलनि। ढुंगाना के अनुसार बरामद रकम गुंडे कारोबार के होबऽ अनुमान कयल गेलै। अग्रवाल क्रिप्टो करेंसी के कारोबार में समेत संलग्न रहल सूचना विभाग सन सेहो रहल अछि। अग्रवाल कपड़ा व्यवसाय के आड़ में हुंडी आ नेपाल में प्रतिबंधित क्रिप्टो करेंसी के कारोबार करैत आयल विभाग के अधिकृत सब द्वारा जिक्र कयल गेल अछि। नियंत्रण में रहल सब विरुद्ध शुक्रदिन थप अनुसंधान के लेल हिरासत में राखब म्याद लेल गेल संगे एहि के लेल तैयारी समेत एखन भऽ रहल अछि। भारत से अवैध रूप में भन्सार छली कऽ आनल गेल पोटास वही 12 सौ बरामद कयल गेल अछि। मल आन प्रयोग कयल गेल 13टा ट्रक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। जिला प्रहरी कार्यालय 12 87 लाख से अधिक मूल्य बराबर के अवैध पोटास 12 के पतलहिया से नियंत्रण में लेल गेल जानकारी देलक अछि। एमएस किसान ट्रेडर्स इंडिया कंपनी के पोटास मल 12 के 2टा स्थान से बरामद कयल गेल। 12 के प्रहरी प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक दधिराम न्यौपाने जानकारी देलनि। डीएसपी न्यौपाने के अनुसार प्रहरी 12 जितपुर सिमरा उप महानगरपालिका 1 स्थित पतलहिया चौक से 4टा ट्रक में लोड कयल गेल पोटास मल 1680 बोरा आ बृहस्पति दिन सेहो 1टा ट्रक से 420 बोरा मल बरामद कयल गेल अछि। ऊर्जा जलस्रोत तथा सिंचाई मंत्री शक्ति बहादुर बस्नेत राष्ट्रिय गौरव के सिंचाई आयोजना निर्माण में बजट के कमी होव नहीं देव जिक्र केने छथि। शुक्रदिन सिंहदरबार में बैसल राष्ट्रिय सभा अंतर्गत के राष्ट्रिय सरोकार तथा समन्वय समिति के बैसार में मंत्री बस्नेत विभिन्न सिंचाई आयोजना सब में लंबा समय से निर्माणाधीन रहल कहैत ई आयोजना सबके बजट के कमी नहीं होबय देव जिक्र केलनि। सिंचाई आयोजना निर्माण के निरंतरता देल गेल आ पूर्ण रूप में सम्पन्न नहीं भेलो पर जनता ऐसन लाभ एखन लऽ रहल जानकारी देलनि। अहिना ओ सुखायाम में विद्युत के आयात घटाब, उत्पादन बढ़ाब आ जलाशय युक्त आयोजना समेत ध्यान देबय पड़त जानकारी देलनि। जलाशय युक्त आयोजना सब निर्माण केनो पर लागत महग होइत गेल आ नाफा सेहो कम भेला से ई आयोजना समेत लगानी आकर्षित कर नहि सकल मंत्री बस्नेत जिक्र केलनि। अब पूर्ण रूपमा भएन भन्न पनि सकिने त एकातिरबाट हुन्छ, तर त्यो फेज वाइज कामहरू गर्दै जाने बेलामा त्यो तेस्रो फेजको कामको निम्ति त अझ अहिले भर्खरै पेपर वर्क भइरहेको छ। सेकेन्ड फेजको मूल नहरको काम सम्पन्न भएको छ, शाखा नहरहरू काम गर्न बाँकी छ त्यो 6000 वालाको। तर फेरि पहिलो फेजवाला रानी जमरा र कुलरियाको थियो, त्यसको अधिकांश क्षेत्रमा सिँचाइ सुविधा किसानहरूले चाहिँ उपयोग गरिराखेका छ। भन्दाखेरि यो यो हुन्छ। सिक्टाको पनि फेरि शिक्षा सिँचाइको कुरा गर्दाखेरि पनि त्यो केही एरियामा काम बाँकी नै छ, बाँकी एरियाले सिँचाइ सुविधा प्रयोग पनि गरिराखेका छ। अब सम्पूर्ण नभएको भन्ने बित्तिकै त्योबाट केही पनि लाभ नलिएको, केवल निर्माणको काम मात्र अब 20 वर्ष भइराखेको, 14 वर्ष भइराखेको भन्ने अर्थ चाहिँ यसको नलाग्दो रहेछ। ढिला ढाला चाहिँ त देखिएकै छ, यो त परिणाम नै भयो, त्यस कारणले ढिला भएकै छैन भन्ने कुरा त यो होइन। तर फेरि केही पनि काम भएको छैन भन्ने पनि होइन, काम पनि उल्लेख्य नै भइराखेको छ, तर यथा समयमै सम्पन्न हुनुपर्ने काम भइरहेको छैन। र अब हामीले टार्गेटेड जो एउटा टाइमलाइनको कुरा गरिराखेका छौँ, त्यो निर्धारित समग्रमा हेर्दाखेरि बजेटको समस्या सिजनलाई ध्यान दिएर हामीले जलाशययुक्त आयोजनाहरू। समिति सभापति दिन कुमारी रावल राष्ट्रिय गौरव के आयोजनों में बजट के कमी होकर नहीं देव प्रतिबद्धता सरकार चैलो पर बजट अभाव के उपराज सब रहला से अर्थ मंत्रालय आ राष्ट्रीय योजना आयोग संग छलफल करब जानकारी देलनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम तोला के 500 रुपया से बढ़ल अछि। सोन के दाम आई तोला के 1,18,000 रुपया निर्धारण कयल गेल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देने अछि। काल्हिखन सोन के दाम तोला के 1,17,500 रुपया रहल छल त आइ चांदी के दाम तोला के 5 रुपया से बढ़ल अछि। आइ चांदी तोला के 1,395 रुपया निर्धारण कयल गेल महासंघ जानकारी देने अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के गुजरात में रहल वडोदरा के रहनी ताल में डुंगा डुबला से 14 गोटे के मृत्यु भेल अछि। संगे एहि में 6 गोटे बेपत्ता सेहो भेल छनि। बृहस्पति दिन भेल दुर्घटना में 12 गोटे धियापुता आ 2 गोटे शिक्षक के मृत्यु गेल बीबीसी द्वारा जानकारी देल गेलै। डुंगा में 27 गोटे रहल में 7 गोटे के उद्धार क कऽ अस्पताल भर्ना कयल गेल अछि तऽ हरायल सबके खोजी भऽ रहल खबर में उल्लेख सेहो अछि। अहिना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी घटना प्रति दुख व्यक्त करैत घायल सबके शीघ्र स्वास्थ्य लाभ के कामना सेहो केलनि। ओ मृतक के रिश्तेदार के 2 लाख रुपया आ घायल सबके 50,000 रुपया क्षतिपूर्ति देबऽ घोषणा केने बीबीसी जानकारी देलक अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।